इस वीडियो में हर दृश्य काल्पनिक है, कृपया अपने दिल पर ना लें। चला। अरे एकर नाम की रखबा रे? दलिया बसान रखबा नाम। बसान जी गुरुजी। तो हमरा लग की करा सकै छी? कुछ भी गुरुजी। चल देखी कथी? मंत्र। हाँ एकदम चलते, काम करते अभी। एकरा पैदा के दिन करने छी अभी। आप देख नहीं बसान। जी गुरुजी। तैयार छी ना? हाँ। चल अपन जादू देखा। देखा जादू। जादू। अरे वहाँ की करे जरा? खा रहे छियै। ये चीज छै, कोन मसान छै? खा रे, कथी खा रे? कथी कर रहल छ? जादू सब छै जादू। ई कोन जादू भेलै रे? एहने जादू छै। एहने जादू छै। ए रे, केना ई करे छोरा? जादू चला रहल छै जादू। अरे ई कोन जादू भेलै रे पागल? हैं? तोहू एहिना बन गेल रे। तोरा अबरी हमर अने हमर मसान चलि गेलै। ए, जादू एकरा जल्दी उड़ा। चीचो आज दिन के बाद चला तो ही बनबी ना हमार। हाँ गेलै गुरुजी। हाँ चला तो ही बन। ये टीचो गेलै उ लंका चला रहे बड़ी। पता नहीं एकरा खाली मुर्गा खिलबै रहियै मुर्गा। हमरा खिलबै रे हमरा। अरे तोरा तऽ काल तऽ पैदे करने छियै तऽ मुर्गा काल। अरे बेटी चो कमा धमा चालू कर ने एको टका होतै। केना कमा के चालू करबै? केहन मुरुख छै। अरे कमा धमा केना चालू हेतै? कोई आदमी फेरा लगा पेट में दर्द दही, कोढ़ में दर्द दही, कलेजा में दर्द दही, कहीं से कहीं दर्द दही। 150 टका होतै अपने एतै तऽ तब खेबै की? चल जल्दी निकल। चला। कोई बढ़िया आदमी के दर्द उर्द उठैया। इस वीडियो का पार्ट 2 देखने के लिए कृपया हमारा मैथिली परिवार मूवी यूट्यूब चैनल सब्सक्राइब करें।